सब आदमीके राधे राधे, जय श्री कृष्णा। दीपावली आबि गेल, अहाँ सब पूरा साफ सुथरा कऽ लेलहुँ, हमरोसँ जे भेल से हम कऽ लेलहुँ। आओर एगो बात बताबै छी अहाँ सबके, बहुत लोक ई लऽ कऽ कन्फ्यूज छथिन जे दीपावली तऽ रामचन्द्र भगवान 14 वर्षके बाद अयोध्या आयल छलखिन, ओहिके लेल मनायल जाइ छै, ओहिके लेल दीप उत्सव होइ छै, दीप जरायल जाइ छै। तऽ रामजी जे वनसँ एलखिन तऽ राम सीताके पूजा हेबाक चाही, तऽ लक्ष्मी गणेशके किया पूजा होइ छै? बहुत आदमीके मोनमे चलै छनि जे एना किया होइ छै, लक्ष्मी जी गणेशके पूजा होइ छै, रामजीके पूजा हेबाक चाही सीताजीके, कियाकि ओ वनसँ आयल छलखिन। तऽ भारतमे अगर कोनो भी पर्व त्योहार छै ने, तऽ ओकर एगो रीजन नहि रहै छै, बहुत सारा रीजन रहै छै। आ जहाँ तक हमरा पता यऽ तऽ हम अपन बात बताबै छी जे रामजी तऽ आयल छलखिन वनसँ, तऽ दीप उत्सव होइ छै, ओहिके लेल दीप जरायल जाइ छै आओर हर ओहिके दोसर साल मनायल जाइ छै दीपावली। आओर लक्ष्मी जीके किया पूजा होइ छै, हमरा जे पता यऽ से हम बताबै छी। लक्ष्मी जी सतयुगमे जखन समुद्र मन्थन होइ छलै, दानव आओर देवता मिलके मन्थन करै छलखिन, तऽ ओहिमे 14 प्रकारके रत्न निकलल छलै, ताहिमे एगो लक्ष्मी जी सेहो छलखिन हँ 14 रत्नमे। तऽ जहन समुद्र मन्थन भऽ गेलै ताहिके बाद से विष्णु भगवान लक्ष्मी जीके ई धन वैभव ऐश्वर्य सभटा सौंपि देलखिन कारभार। तऽ ओहि दिनसँ लक्ष्मी जीके पूजा हुअ लगलै, कियाकि कार्तिक अमावस्याके दिन भगवान वनसँ आयल छलखिन आ कार्तिक अमावस्याके दिन ही लक्ष्मी जी समुद्रसँ निकलल छलखिन। तऽ एक तरहसँ लक्ष्मी जीके जन्म उत्सव सेहो मनायल जाइ छै। तऽ धनके तऽ देवता छथिन कुबेर, तऽ लक्ष्मी जी ने कुबेरसँ कहलखिन जे हमरा जे पूजा पाठ करय आइके दिन ओकरा अहाँ बहुत रास धन देबै। लेकिन लक्ष्मी जी तऽ पूजा करै छलखिन आ कुबेर धन नहि दै छलखिन हँ। तऽ लक्ष्मी जी जाकऽ विष्णु भगवानसँ कहलखिन जे देखियौ एना एना से दिक्कत छै, ई समस्या लऽ कऽ गेलखिन लक्ष्मी जी। तऽ भगवान कहलखिन जे बुद्धिके देवता छियै गणेश जी, आओर ओ ने ई चीजके हल कऽ देता, अहाँ हुनका लग जाउ। तऽ गणेश जीके स्मरण केलखिन, गणेश जी उपस्थित भेलखिन, प्रणाम केलखिन लक्ष्मी जीके। तऽ लक्ष्मी जी कहलखिन जे एना एना आइके दिन जे हमर पूजा पाठ करत हुनका से अहाँ धन दौलत देबै, बुद्धि विवेक। तऽ मतलब ओ कहलखिन गणेश जी जे ई तऽ ठीक छै, लेकिन हम जकरा देबै तकरा अहाँ सवाल नहि करबै, ई हमर एगो शर्त यऽ जे अहाँ से ओकर कारण नहि पुछबै। तऽ लक्ष्मी जी कहलखिन ठीक छै। तऽ लक्ष्मी जी तऽ दै छथिन धन दौलत पूजा केलाके बाद, लेकिन जकरा गणेश जी कहै छथिन हुनके दै छथिन। तऽ इएह वजहसँ लक्ष्मी जीके साथ गणेश जीके पूजा होइ छनि, कार्तिक अमावस्याके दिन पूजा होइ छनि आ दीपावली मनायल जाइ छै, दीप उत्सव कयल जाइ छै, कियाकि भगवान वनसँ आयल छलखिन हँ। हमरा जे पता छलै, बाँकी अहाँ सबके जे पता हैत तऽ बतायब, दोसर कारण जे भी हो। राधे राधे।